अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी अहाँके अपन चैनल मिथिलाञ्चल बाबू ब्लॉगमे। आइ 26 जनवरी छै आओर ओकर बहुत बहुत हार्दिक अभिनन्दन करै छी। आओर आइ 26 जनवरी छै तऽ आइ पूरा देख सकै छी कि आइ सोसाइटी पूरा सजल अछि। आओर आइ सुबहके कार्यक्रमो छै आओर साँझोमे अहाँके जे कल्चरल प्रोग्राम होइ छै, कहैके मतलब कार्यक्रम हेतै से छै। तऽ आइ ब्लॉगके साथ अहाँ बनल रहू, ई ब्लॉगमे अहाँके देखबै छी फेरो आगे की सब होइ छै। 26 जनवरीके ओ खुशियाँ ओ हमरा एखन ई बच्चा सबके खेलके खेल रहल छथिन, ओहिसँ हमरा पता चलि रहल है कि जखन छुट्टी रहै छलैए तऽ हमहूँ बहुत खुशी रहै छलहुँ। 26 जनवरीके जे छुट्टीके मजा से बच्चा सब ई सैंड पार्कमे छथिन तऽ सैंड पार्कमे खेल रहल छथिन, अहाँ देख सकै छियै नॉर्मली। तो ई एम्फी थिएटर छै, एम्फी थिएटरके पास झण्डा तोलनके जे काज हेतै से भऽ रहल छै, तऽ प्रिपरेशंस भऽ रहल छै। नॉर्मली बच्चा सब खेलनाइ स्टार्ट कि आप अपना स्थान ग्रहण करें ताकि हम अपना कार्यक्रम फ्लैग होस्टिंग का जल्द से जल्द शुरुआत कर सकें। आप सभी को रिपब्लिक डे की हार्दिक शुभकामनाएं। Wish you a very very happy Republic Day. Thank you. Bharat माता की जय, भारत माता की जय। आप लोग अपने स्थान पे बैठ बैठ जाइए ताकि one adults, kids, all the folks who are present here, please settle down, please sit so that we can start the event. कार्यक्रम हेतै आओर फ्लैग होस्टिंग साथमे हेतै, शो हेतै नॉर्मली। तऽ धीरे धीरे क्राउड भीड़ बढ़ल जा रहल छै आओर ओकर बाद फ्लैग होस्टिंग के बाद किछु फंक्शन आरो हेतै साथमे। तो ई एली छथिन, एली बहुत खतरनाक, आओर साथमे ई एकटा आरो जो अपन सबके मैथिलीमे कहै छै कुकुर, तऽ कुकुरोके रईसी देख सकै छी अहाँ। जे सिक्योरिटी गार्ड सबके कि फंक्शन में सोसाइटी के सिक्योरिटी गार्ड छथिन। The word was drafted by Dr. B.R. Ambedkar and it is of great importance. It guarantees fundamental rights to all citizens, such as equality, freedom, and justice. Regardless We live peacefully in this SDA. So once more, can I have a big round of applause for these security? Thank you. Hosting अखन भऽ रहल छै आओर बच्चाके सबके भीड़ देख सकै छियै अहाँ, भीड़ बच्चा सबके। माता की भारत माता की वंदे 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 मातरम। जे स्वीट डिस्ट्रीब्यूशन छै, साथमे स्वीटो मिलतै, तऽ स्वीट डिस्ट्रीब्यूशन लए एतऽ पैक आयल छै। मे साँझमे किछु फंक्शन छै। आओर ब्लॉगमे अहाँ सबके यदि ब्लॉग पसन्द अछि तऽ अहाँ सब लाइक एंड सब्सक्राइब सेहो करू आओर शेयर। आओर अखन हम निकललहुँ हेँ बुनिया खाइ लए आओर बुनिया खरीदै लए, आओर जब तक बुनिया नहि आओर सेवइ आइ नहि खेबै तऽ 26 जनवरीवला मजा नहि हेतै। तऽ हम अखन गाड़ीसँ निकलि रहल छी बुनिया खाइ लए आओर फेरो देखबै छी केना खरीदै छी आओर केना की कहि रहल छी। अहाँ सब ब्लॉगमे बनल रहू। बैंगलोर के छै एकटा फूड कॉर्नर अपन बिहार साइडके छै, तऽ एतऽके जे कारीगर छथिन ओ सबटा मधुबनीके छथिन, तऽ अहाँके जे अहाँके टेस्ट मिलत मधुबनीवला। तऽ एखन हम अखन बुनिया लै लए एलहुँ हेँ, तऽ अहाँ देखियौ तऽ बुनिया छै आओर ई साइडमे सेवइ छै, तऽ साथमे सेवइयो लै लए एलहुँ हेँ। तऽ आइ जे 26 जनवरी छै आओर बुनिया सङ्गे नहि बनै तऽ हमरा तऽ मोन नहि मानत, तऽ इएह दुआरे हम बुनिया सङ्गे आओर ई सेवइ लऽ के घर जा रहल छी। नेक्स्टमे अहाँके देखबै छी फेर आगेके कार्यक्रम। आओर एकर जे टेस्ट छै अहाँके ओ अपन मधुबनी बिहारवला जे टेस्ट छै ओकर बात अलग छै। कियाकि अपन साइडवला कारीगर जखन बनबै छै तऽ जरूर बात छै अपन साइडवला टेस्ट हेतै। आओर सेवइयोवला जे छै अपन साइडवला टेस्ट छै, तऽ बहुत बढ़िआँ टेस्ट लागि रहल अछि। साँझके कार्यक्रम भऽ रहल छै, बच्चा सबके function. David, how are you? Are you ready for the performance? ई बहुत छोट बच्चा छै। Yes. एकर परफॉर्मेंस छै। Okay. भऽ रहल छै। Let's give him one more round of applause for encouragement. एतऽ अहाँ देख सकै छी कुल्हड़वला चाय छै, तखन कुल्हड़वला चाय पीबै एकटा। आओर इम्हर मेलो लागल छै, तऽ ई सोसाइटीके अन्दर मेले छै, अहाँ देख सकै छी सबटा किछु। आओर मेला ई सोसाइटीके अन्दर ओ जे मॉडर्न मेला जे कहबै सएह मेला छै, से लागल छै सोसाइटीके अन्दरे छै। इम्हर कार्यक्रम भऽ रहल छै आओर इम्हर मेला छै, देख सकै छियै अहाँ मेलाके। एकरा सबके देख के अपन सब वाला गाँव वाला जे मेला जे रहै छै ओहिमे ओ हमरा बचपनके अखन तक याद है, ओ मेलामे ओ मुरही आओर कचरी आओर झिल्ली जे रहै छलै ओकर मजा जे रहै छलै ओ डिफरेंट छै। ई आइ काल्हिके मेला छै, कपड़ा लत्ता सबटा बिका रहल छै। एतऽ देख सकै छियै बच्चा सबके झूलो लागल छै। तऽ आओर यदि अहाँके हमर ब्लॉग बढ़िआँ पसन्द आबि रहल तऽ प्लीज अहाँ सब लाइक आओर सब्सक्राइब जरूर करब। अब अगला वीडियोमे फेरो अहाँ सबके एक बार फेरो से मिलब और एक बार फेरो अहाँ सबके ई वीडियो देखे ला बहुत बहुत धन्यवाद।